आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन एहि बाइबिल अध्ययन कार्यक्रम में पहिल यूहन्नाक पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 4 अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 11 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययन हमरा सब 4 अध्याय के 7 पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहलहुँ हैं। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, हे हमर भाई सब, हमरा सब अपना में प्रेम करी, किएक तऽ प्रेम परमेश्वरक दिस सँ आबैत अछि, आ जे केओ प्रेम करैत छथि ओ परमेश्वर सँ जन्मल छथि आर ओ परमेश्वरक जानैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 7 पद। आ परमेश्वर प्रेम छथि, तें एक दोसर गोटेक संगे प्रेम करियौक। मुदा किएक? किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह। आब एहि बातक ऊपर खूब ध्यान दियौक, किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह, अर्थात परमेश्वर प्रेम छथि। ओ तुरंत झूठा शिक्षक के प्रतिपक्ष में चुनौती देने छलाह, आ जे सब प्रेमक महत्व नहि दैत छथि आ नहि ओ सब प्रेमक ओहि बातक उजागर करैत छथि, एहि बातक ऊपर बड़ स्पष्टताक साथ एहिठाम बताओल गेल अछि। हुनका सभक लेल प्रार्थना नहि करैत छी। हम नहि तऽ कोनो पवित्र आ नहि कोनो हुनका एहन बातक बताबैत छियनि, किएक तऽ हुनका पवित्रता नीक आ उचित नहि लागैत छनि। तेँ प्रार्थनामे हुनका हम बड कम स्मरण करैत छियनि, किएक तऽ ओ शैतानक धियापुता थिकाह। हम तऽ परमेश्वरक लोकक लेल प्रार्थना कऽ रहल छी आओर हमर हरायल जे पापी लोकसभ छथि हुनको लेल हम प्रार्थना कऽ रहल छियनि, किएक तऽ ओ सब सेहो परमेश्वरक धियापुता थिकाह, ओ परमेश्वर सँ नेह राखैत छथि। आ जे सब पापक प्रतिपक्षमे बाजैत छथि, आ जँ हम प्रभुक वचन हुनका लगमे आनि सकी आओर एहि तरहक झूठा भविष्यवक्ताक प्रति पूर्वमे चेतौनी देबऽ गेल, अर्थात चेतौनी देवल गेल छल, आब यूहन्ना एहि प्रभागक विषय वस्तुक लगमे आबि रहल छथि। विश्वासी सभक एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करबाक अछि। आर पुनः हम कहब जे एहिठाम प्रेम शब्दक ओ एरोज नहि अछि। यूहन्ना एहिठाम दैहिक सम्बन्धक विषयमे गप नहि कऽ रहल छथि, आर ई सम्पूर्ण प्रभागमे प्रेमक लेल जे शब्द अछि तकरे ओ बतौने छथि, ओ थिक अगापे। अर्थात एहिठाम परमेश्वरक पूत एहि बातक बतेबाक प्रयास कयने छथि कि जाहि प्रेमक विषयमे एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि ओ एरोस प्रेम नहि अछि, ओ तऽ अगापे प्रेम अछि। ई संवेदनात्मक नहि अछि आर एहिमे भावुकता नहि अछि आर एहिमे दैहिक कोनो विधा नहि अछि, एहिमे तऽ सामाजिक प्रेम सेहो नहि अछि, एहिमे परमेश्वरक वास्तविक अभूतपूर्व स्वर्गीय प्रेम अछि। आओर इएह तऽ अभूतपूर्व स्वर्गीय प्रेम अछि। ई तऽ ओ प्रेम अछि जाहि प्रेमक पवित्र आत्मा अहाँके हृदयमे दऽ देने छथि, अर्थात समा देने छथि। आर एहि बातक वास्तविक मात्रा परमेश्वरक आत्मा अहाँके हृदयमे दऽ सकैत छथि। आर इएह प्रेम अछि जे ईश्वरीय प्रेम थिक। आर मात्र परमेश्वर एहि प्रेमक अहाँके हृदयमे आनि सकैत छथि वा अहाँके हृदयमे लऽ कऽ आयल छथि। आ ई तऽ ओहि तरहक प्रेम नहि थिक जे अहाँ अपन दोस्तक साथमे रही वा महसूस करैत रही। आर हम ई तऽ बाजब जे एहि बातक बहुत लोकक गलत अर्थ लगाबैत छथि। आ जहन हम महाविद्यालयमे छलहुँ हेँ तहन हम एहि पदक प्रयोग युवतीक लेल करैत छलहुँ हेँ, किएक तऽ हमरा ओहि कालमे एहि बातक ज्ञान नहि छल। एतद हमरा लोकनि बहुत बेर प्रेम वास्तविकतामे की थिक तकर अर्थके एम्हर ओम्हर कऽ कऽ देखैत छी। आउ एक दोसर गोटेके प्रेम करी, किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह। मुदा जाहि तरहक प्रेमक विषयमे हम बाजि रहल छी ओ प्रेम क की विषय अछि एहिठाम यूहन्ना नहि बाजि रहल छथि। आर एहि बातक तऽ हम वादा कऽ सकैत छी आ ई हमरा गलत सेहो लागैत अछि। एहि गलतीके हमरा सभक स्वीकार करबाक अछि, किएक तऽ एहि कालमे हमर विचार वा पवित्र नहि छल। हँ, सम्पूर्ण एहि बातक हम जरूर कहब कि हम खोजमे छलहुँ हेँ, अर्थात सम्पूर्णतामे हम परमेश्वरक खोजी छलहुँ हेँ। एतद परमेश्वर हमरा एहि बातक ज्ञान कालान्तरमे दऽ देलनि। प्रभुक एकटा महान दास अपन गवाहीमे एहि बातक बतौने छथि। एक दोसर गोटेसँ प्रेम करू, ओ अछि एक दोसर विश्वासीसँ प्रेम करू। आ जे केओ प्रेम करैत छथि ओ ईश्वरसँ जन्म लेने छथि आ ओ परमेश्वरक जानैत छथि। एहिठाम मानवताक पाठ पढ़ाओल जा रहल अछि। एहिठाम एक दोसर गोटेके चिन्हबाक विषयमे बताओल जा रहल अछि। एहिठाम वस्तुतः मनुख जातिके प्रेम की थिक तकरा विषयमे कहल जा रहल अछि। आ जहन अहाँ एकटा विश्वासीसँ मिलैत छी, जहन ओ कहैत छथि जे हम विश्वासी छी आ ओ अहाँक वा अहाँसँ प्रेम करैत छथि, आर ओ एहि बातक कहैत छथि जे ओ अपन कथाक कहल जाइत अछि। उदाहरणक लेल, आ जे अपन बातक कहैत छथि ओ अपन कहल बातक बाजैत छथि। आ जे नवजन्मल एकटा वास्तविक पूत थिकहुँ ओ बड सकारात्मक नीक विधामे एहि बातक कहैत छथिन जे ओ बड नीक छथि। ओ प्रभुक वास्तविक प्रेमक बताबैत छथि। जे प्रेम नहि करैत छथि ओ परमेश्वरक नहि जानैत छथि, किएक तऽ परमेश्वर प्रेम अछि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 8 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। हमरा संगे देखियौक, जे प्रेम नहि करैत छथि ओ परमेश्वरक नहि जानैत छथि, किएक तऽ परमेश्वर प्रेम छथि। आ जे परमेश्वरक नहि जानैत छथि ओ प्रेम नहि करताह, किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह आ हुनका बिनु केओ आगाँ नहि जा सकैछ। आर ई तऽ प्रेमक दोसर बात अछि, अर्थात दोसर स्वरूप अछि, दोसर परीक्षण अछि जे अहाँ वास्तवमे परमेश्वरक धियापुता थिकहुँ वा नहि। हम जँ अहाँसँ एहि बातक पूछी जे अहाँ अपन पापाके, अपन मायके कतेक प्रेम करैत छी, तहन अहाँ बाजि सकैत छी कि हम बहुत बेसी हुनकासँ प्रेम करैत छियनि। अहाँ अपन पत्नीसँ कतेक प्रेम करैत छी और अहाँ अपन धियापुतासँ कतेक प्रेम करैत छी, अहाँ अपन पतिसँ कतेक प्रेम करैत छी, ई सबटा बात अहाँ बता सकलहुँ हेँ। मुदा अहाँके प्रश्न नहि पूछल जा रहल अछि, मुदा हम तऽ अहाँके पूछल जा रहल छी जे कि अहाँ अपन विश्वासी भाय बहिनीसँ प्रेम राखैत छी। ध्यान दियौ, एहिठाम प्रभुक महान दास बाजि रहल छथि कि हम तऽ अहाँसँ ई पूछऽ जा रहल छी कि अहाँ अपन विश्वासी भाय बहिनसँ प्रेम राखैत छी। शायद ओ ई बातक बजताह नहि विश्वास केने रहैत वा नहि सोचने रहैत। हाँ, हुनका मौसम किछु लोग एहि बातक उत्तर देलनि कि जे हाँ हम करैत छियनि आ जतेक हमरासँ भऽ जाइत अछि, भऽ सकैत अछि, हम हुनका लेल करैत छियनि। यूहन्ना हमरा सबके एहिठाम एकटा नव पाठ पढ़ा रहल छथि, प्रेमक एकटा नव परिभाषा बता रहल छथि। परमेश्वर हमरा सबक एहि बातक दऽ रहल छथि कि परमेश्वर प्रेम थिकाह। एहि छोटटा पोथीमे ईश्वरक तीन महान परिभाषाके देवल गेल अछि। ध्यान दियौक, एहि छोटटा प्रेरितक पोथीमे परमेश्वरक तीनटा महान परिभाषाके देवल गेल अछि। पहिल अछि परमेश्वर इजोत थिकाह। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय के 5 पद में, और एहि विषय वस्तु पर हमरा लोकनि प्रथम अध्याय में सेहो देखने छलहुँ हँ, 1 अध्याय के 1 पद में और दोसर अध्याय के दोसर पद में एहि विचारधारा के बताओल गेल छलैक। दोसर जे परिभाषा परमेश्वरक प्रति देवल गेल अछि, परमेश्वरक देवल गेल अछि, ओ थिक दोसर परिभाषा अछि जे परमेश्वर प्रेम थिकाह। पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय 8 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि कि परमेश्वर प्रेम अछि, परमेश्वर प्रेम छथि, परमेश्वर प्रेम थिकाह आर परमेश्वर नेह सँ भरल छथि। एहि पोथीके हृदयमे और विषय वस्तुमे एहि बातक बताओल गेल अछि। दोसर अध्याय के 3 पद में और 4 अध्याय के 21 पद में सेहो एहि तरहक बातक ऊपर गप कयल गेल अछि। आर तेसर परिभाषा अछि परमेश्वरक, ओ अछि कि परमेश्वर जिंदगी थिकाह। एतद एहि छोटटा पोथीमे हमरा लोकनि परमेश्वरक के बड गंभीर आ बड महान तीनटा परिभाषाके देखैत छी कि परमेश्वर के छथि आ परमेश्वर केहन छथि। और ई 5 अध्यायक मुख्य विषय वस्तु सेहो अछि। और यह सब ओ 3 महान परिभाषा अछि जाहि परिभाषा को परमेश्वरक लेल देने छलाह। अर्थात यूहन्ना यह बात कबतो नहि छथि जे ओ अपन पोथीमे कहैत छथि। और आगाँ 16 पद में सेहो यूहन्ना कहैत छथि जे परमेश्वर प्रेम थिकाह। हाँ, मात्र पवित्र बाइबिलेमे नहि, मुदा पवित्र पोथीमे और बहुत ठाम एहि बातक बताओल गेल अछि कि परमेश्वर प्रेम थिकाह। मुदा एहि बातक ऊपर यूहन्ना बहुत जोर दऽ कऽ बाजि रहल छथि। आ जे प्रेम परमेश्वर हमरासँ करैत छथि ओ एहि बातसँ प्रकट भेल जे परमेश्वर अपन एकलौता पुतक संसारमे पठौने छथि जे हम हुनका द्वारा जिंदगी पाबी। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि, परमेश्वर अहाँसँ कोना कऽ प्रेम राखैत छथि, ओ एहि प्रेमक अहाँक स्वभावमे नहि पाबैत छथि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताके साथ यूहन्ना बाजि रहल छथिन। मुदा अहाँ तऽ खून लागल दाँत आर तेज धारवला जबड़ाके पायब, किएक तऽ स्वभाव हमरा सभक लगमे एहि बातक प्रकट करैत अछि। कलवरीमे हमरा सभक लेल जे प्रभु यीशु मसीह प्रेममे अपन शोणित बहने छलाह तकरा हमरा लोकनि झटपट मिहा दैत छियैक, झटपट बुझा दैत छियैक, झटपट बिसरा दैत छियैक। आर ओहिठाम परमेश्वरक प्रेम जे प्रकट भेल छल तकरा हमरा लोकनि आँख मुनि कऽ अनेरे एम्हर ओम्हर कऽ दैत छियैक। परमेश्वर प्रेमक लेल हमरासँ एहिठाम अयलाह, परमेश्वर प्रेमक लेल हमरा सभक हेतु प्राण देलाह। एहि बातक ओ अपन प्राण दऽ कऽ सिद्ध कयलाह। मुदा एक बातो हमरा सब गोटे एहि विषय वस्तु पर कोनो ध्यान विशेष नहि दैत छी। अर्थात एहि बातक ऊपर हमरा लोकनि बहुत बेसी नहि सोचैत छी कि परमेश्वर कतेक दुख हमरा सब गोटेक लेल उठौलथि हुनका द्वारा जिंदगी पाबी। किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि यीशु मसीहके द्वारा हमरा लोकनि जिंदगी पाबी। अपन प्रेमक ओ सिद्ध कयलाह, अर्थात साबित कयलाह। ओ अपन प्राण हमरा सभक लेल न्यौछावर कऽ देलनि और यह हुनक प्रेमक सिद्धता छनि। पौलुस आगाँ लिखैत छथि कि ओ अपन प्रेमक सिद्धताक दिस बढ़लाह आर अपन प्रेमक सिद्ध कयलथि। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 7 पद में एहि बातक बताओल गेल अछि। कोनो धर्मी जनक लेल केओ मुँह के ई दुर्लभ अछि। भऽ सके जे केओ नीक लोक कऽ लेत, केओ जान देबाक साहस करे के। एहि बातक हमरा लोकनि देखै छी रोमियो पोथी 5 अध्याय के 7 पद में। हम ई बुझै छी जे केओ अहाँके लेल प्राण देताह, एहन मनुखक अहाँ बड मुश्किलसँ खोजि सकलहुँ हेँ, बा शायदे अहाँ एहन मनुखके पायब। हमरा लेल तऽ एहन मनुखके खोज केनाइ बड मुश्किल काज अछि। मुदा परमेश्वर अपन पुतक दऽ कऽ एहि बातक साबित कऽ देलनि जे केओ अहाँके लेल प्राण देताह। ओ अपन पुतक देलनि जे ओ अहाँके लेल प्राण दऽ कऽ एहि बातक सिद्ध करथि। अहाँके पापी रहलाक बादो ओ अहाँसँ अतेक प्रेम कयलथि। हुनका मालूम रहनि कि अहाँ पापी भऽ गेल छी, अर्थात सम्पूर्ण मनुख जात पापी भऽ गेल अछि। एहिके बादो ओ मनुख जातिके प्रेमक कारणे अपन एकलौता पुत्रके दऽ देलनि जाहिसँ ओ हुनका लेल प्राण दैत। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 6 पद एहि तरह कहैत अछि, आ जहन हम निर्बले छलहुँ हेँ तहने मसीह ठीक समय पर भक्तिहीन लोकक लेल मुलाहा। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि कि आ जहन हम निर्बले छलहुँ हेँ तहने मसीह ठीक समय पर भक्तिहीन लोकक लेल मुलाहा। परमेश्वर हमरा सबसँ प्रेम करैत छथि आ ओ सबके ई आज्ञा देलनि जे हमरो सबके एक दोसर गोटेसँ प्रेम करी। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 8 पद में अहाँ ई बातक देख सकलहुँ हेँ। मुदा परमेश्वर हमरा ऊपर अपन प्रेमक एहि तरह प्रकट करैत छथि जे जहन हम पापिये छलहुँ हेँ तहन मसीह हमरा लेल मुलाहा। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 8 पद में सेहो हमरा लोकनि ई बातक देखै छी। एहि तरहक प्रेमक अभिव्यक्तिके हमरा सब हुनकामे पाबैत छियनि आ हमरा सबमे एहि तरहक अभिव्यक्तिके नहि अछि, किएक तऽ हमरा सब प्रेमी नहि छी आ नहि हमरा सब एहि तरहक प्रेमीके अभिव्यक्ति करबाके कोशिश करै छी। ई कोना हैत जाबे धरि मसीहके प्रेम, जाबे धरि मसीहके पवित्रता हमरा सभक जिंदगीमे नहि आयत और एहि तरहक आचरण हमरा लोकनि नहि कऽ सकब। अर्थात परमेश्वर अपन एकलौता प्रेमी पुतक एहि संसारमे पठा देलनि। एहिठाम और एकटा पद अछि जे मसीहके सम्पूर्णताके एहिठाम करबाक अछि। प्रभु यीशु मसीह एकलौता प्रिय पुत कहाबैत छथि। तकर अर्थ अछि हुनक बा अद्भुत सम्बन्ध हुनक पिताक संगे छनि जे ओ बनल नहि रहल चीज। परमेश्वर अपन बनावल गेल स्वर्गदूतक अपन धियापुताके कहैत छथि आरो कहैत छथि जे सब ई कहैत छथि जे मसीही सब पिताके पुत थिकाह, तऽ एहिके बादो एहिठाम बाजल जाइत अछि जे यीशु अपन पिताक एकलौता प्रिय पुत थिकाह। एतऽ हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपन एकलौता पुतक द्वारा पिताक महान प्रेमके सिद्ध कयलथि। आ यह बात सेहो बड़ रुचिकर अछि जे ठीक यह बात इसहाकक विषयमे हमरा लोकनि सेहो देख सकैत छी। जहन विश्वास कयल गेल अब्राहमक परीक्षा भेलनि तहन हुनका अपन एकलौता प्रिय पुतक बलिदान देबाक लेल हुनका लऽ जाबल गेलनि। इब्रानियों पोथी 11 अध्याय तकर 17 पद में हमरा लोकनि एहि तरहक अभिव्यक्तिके पाबैत छी। विश्वासेसँ इब्राहिम अपन परखल जेबाक कालमे इसहाकके बलि चढ़ौलथि आ जे प्रतिज्ञाके सच मानने छलाह। हालांकि ओहि कालमे तऽ ई बात समझमे नहि आबैत अछि जे इसहाकेक जकाँ हुनक पुत रहनि, मुदा ई बात ओहि बातक प्रतीक छल, ओहि बातक दिस इशारा छल कि पिता परमेश्वर अपन पुतके बलिदान चढ़ेबाक लेल एहि संसारमे पठाबऽ जा रहल छथि आ बादमे हुनका और पुत होइत छनि। ई हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ सीखने छी। तऽ इब्राहिमक पुत ओही तरह कहाबैत छनि जेनाकि इसहाकसँ रहैक। ई सब तऽ ठीक अछि कि अब्राहमक जकाँ हमरा लोकनि खूब नीक जकाँ अपन विश्वासमे बनल रही। इसहाक तऽ एहि बातक कहैत छथि, मुदा कालान्तरमे हमरा लोकनि देखैत छियनि कि हुनकोमे कने मने कमी आबैत छनि। इसहाक हुनक प्रिय पुत, एकलौता पुत कहाबैत छलाह, किएक किएक तऽ ओ अद्भुत छलाह आओर हुनक जन्म सेहो बड अद्भुत रीतिसँ भेल रहनि, आश्चर्यजनक रीतिसँ भेल रहनि आ ओ अपन पिताक संगे बड अद्भुत रिश्तामे ठाढ़ रहैत छलाह। आ इएह बात हुनक आओर दोसर पूत सभक संगे नहि रहनि। प्रभु यीशु मसीहक सम्बन्ध अपन अनन्त कालक पिताक संगे ठीक एही तरहक रहनि, एही तरहक छनि, जेनाकि हमरा लोकनि एहिठाम इसाकक सम्बन्ध हुनक पिता इब्राहिमक संगे देखैत छियनि। एहिठाम एकटा मानवीय प्रक्रियाके देखा कऽ परमेश्वर ओहि बातक सिद्ध कयने छथि। हमरा सब बिनु अनन्त कालक पिताक सुननहिये, अनन्त कालक पुतक जाननहिये हुनका प्रतिपक्षमे किछु नहि बाजी तऽ बड उचित रहत। परमेश्वर ओहि तरहक पिता नहि छथि जेना हमरा सब मानवीय नजरिसँ देखैत छियनि आ ओ बुझैत छियनि। यौना रचित सुसमाचार 4 अध्याय तकर 24 पदक देखियौक। परमेश्वर आत्मा छथि, ध्यान दियौक, परमेश्वर आत्मा छथि आर ई आवश्यक अछि जे हुनक आराधना करऽवला आत्मा और सच्चाइसँ हुनक आराधना करथि। यूहन्ना रचित सुसमाचार 4 अध्याय तकर 24 पद एहि बातक कहैत अछि। प्रभु यीशु मसीह बजलाह, एकलौता प्रिय पुत्र, ओ अपन पिताक अद्भुत पुत्र छलाह। ओ दोसर सब तऽ एहि बातक नहि मानैत गेलाह, मुदा ओहि बातक मानैत छलाह जे केओ हुनका ऊपर विश्वास केने रहैत। ओहू कालमे एहि तरहक लोक छलैक, आजुओक युगमे एहि तरहक लोक छैक, आबऽवला कालमे सेहो रहतैक। मुदा जे केओ हुनका पिताक पुत्र बुझैत छथि ओ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे सेहो ग्रहण करैत छथिन। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। आ जाहिसँ हमरा सब हुनका संगे पवित्र रहि सकी आ हमरा सब कोना कऽ हुनका संगे जीवैत रही वा हुनका संगे जिंदगी बिता सकैत छी तकरो विषयमे एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। हमरा सब हुनका संगे रहि सकैत छी कारणे ओ मोलाह, हुनक मृत्यु हमरा सभक जिंदगी दैत अछि। किन्हक मृत्यु? तऽ प्रभु यीशु मसीहक मृत्यु हमरा सभक जिंदगी प्रदान करैत अछि। प्रेम एहिमे नहि अछि जे हम ईश्वरसँ प्रेम कयलहुँ हेँ, मुदा एहि बातमे अछि जे परमेश्वर हमरासँ प्रेम कयलाह आओर हमर पापक प्रायश्चितक लेल अपन पुतक पठौलथि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। पहिनहियोसँ अर्थात प्रायश्चित, आर ओ हमरा पापक प्रायश्चित थिकाह। खाली एतबे नहि, मुदा सम्पूर्ण संसारक पापक ओ प्रायश्चित थिकाह, अर्थात प्रभु यीशु मसीह। प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण संसारक पापक के प्रायश्चित थिकाह। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय तकर 2 पद में एहि बातक ओ बाजने छथि। और ई शब्द बड चिन्हित कऽ दैत अछि वा ई पद बड चिन्हित करऽ जोग अछि। हम जानैत छी जे प्रायश्चितक लेल 2टा ग्रीक शब्दक अनुवाद कयल गेल अछि। ओहिमे सँ कयल गेल अछि नवा नियममे तऽ एके शब्द अछि, मुदा एहि शब्दक 2 अलग-अलग स्वरूप अछि। तकरा हमरा लोकनि एहि तरह देखैत छी। जिनका हम बड पैघ ग्रीक भाषाके विद्वान मानैत छियनि आर ओ लिखैत छथि एहि विषय पर, ओ प्रायश्चित शब्दक अनुनयमे एहि बातक देखैत छथि आर ओ कहैत छथि कि एहि प्रतिपक्षमे जे शब्द आबैत अछि ओ हुरियन शब्द अछि। ओ पद एहि बातक बताबैत अछि कि संघर्ष कऽ कऽ नहि, मुदा बड आरामसँ पिता अपन पुतके मनुख जातिक लेल मुएबाक हेतु पठौलथि। एहि बातक हमला एहिठाम देखैत छी। अर्थात एहि शब्दक हमरा लोकनि एहिठाम प्रायश्चित रूपमे रूपान्तरित कऽ कऽ देखैत छी, अनुवाद कऽ कऽ देखैत छी। अनुग्रहक स्थान अछि आर पूर्ण नियममे ई वएह शब्द अछि, ओ शब्द छल जकर अर्थ होइत अछि झाँपि देनाइ, अर्थात ओर्डेनमेंट, अर्थात झाँप देनाइ। अब एहि शब्दक हमरा सब और स्पष्ट कऽ रहल छी। मिलाप वाला तंबू में परम पवित्र स्थान होइत छल आर ओहिठाम हमरा लोकनि जानै छी कि वाचाक एकटा सन्नुक छलैक आर ओहि वाचाक संदूकक ऊपर सोनाक आ दोसर प्रकारक बहुमूल्य धातुसँ झाँपल एक वस्तु रहैत छलैक आ 2टा पक्का चोखा सोनाक घड़ीक जकाँ ओहिठाम रहैत छलैक आर तकरा ऊपर हिस्सा पर नीचा संदूकक ता निचला हिस्सा धरि ओ झाँपने रहैत छलैक आ ओहि पर जे कपड़ा छलैक आ ओहि पर बनावल गेल जे एकटा स्थान छल तकरे परम पवित्र स्थान कहल जाइत छलैक। अर्थात संदूकक पाँव धरि अवधरण करैत रहैक। आ ई तऽ देवदारक लकड़ीके बनावल गेल रहैक आर ऊपरसँ सोनाक पत्तरसँ झाँपल गेल रहैक आर वएह स्थान अनुग्रहक सिंहासन कहल जाइत रहैक। आर एहिठाम इसराइली सब अपन महापुरोहितक संगे अपन पितासँ भेंट करैत छलाह। वास्तवमे ओहिठाम खाली महायाजक जाइत छलाह जे अपन सम्पूर्ण इसराइली राष्ट्रक दिससँ हुनक प्रतिनिधित्व ओहिठाम पिता परमेश्वरक सन्मुखमे करैत छलाह। आर यह साल भरिमे मात्र एक बार होइत रहैक। अर्थात एहि तरहक आयोजन साल भरिमे मात्र एक बेर होइत रहैक। अर्थात महायाजक परम पवित्र स्थानमे बलिदान लऽ कऽ मात्र एक बेर जाइत छलाह। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ हमरा लोकनि देखै छी। ओ शोणित ओहिठाम आनि कऽ अनुग्रहक सिंहासनमे छीटैत छलाह और एहि तरह ओ अनुग्रहक सिंहासन बनल छल। एतद प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक पिताक सन्मुखमे अनुग्रहक सिंहासन छथि। ओ हमरा सभक लेल पितासँ विनती प्रार्थना निवेदन कऽ रहल छथि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।